होइए आँय? लोक के देखै छियै साउस के जे पहिलिए सब चीज से उसरि पुसरि जाइ देखह, छै देखह। एगो हमर से धचिया साउस। यही कैला झाड़ू ताड़ू करै छी कहै छी खा पी के रेस्ट करू आराम करू आ चल झाड़ू पोछा करा कुछ भऽ जेतै तऽ की होतै आँय? हाँ हाँ हमर कला ख्याल रखै छी ऐसा नहीं खायत जे माय के ख्याल रख देख, है ना देख। माय के कहियो जे खायत पियत जे एकदम से बुलंदगर रहत कियाकि बुढ़ारी में जे ए, धिया पुता ओकरा से तऽ जन्माबै। लड़ते रहै छी हम रोजा बात कहिते रहै छी बुझलियै ने आ तू हमरा ताना नहि मार अहाँ की सब नीक लगैया ये किया नहि माय बाप के समझाबै अब छी ल, ल। आँय? हमरा आरके देखियौ तऽ माय बाप के अहाँ नहि देखै छी कि हम रोज लड़ै छियै कि आब जब अपना दुनू गोरा बच्चा जन्माबै के अथी कहिए देलियै हन तऽ ओकरा आरके कोन शौक छलै बच्चा जन्माबै के हमरा तऽ होइया कि जे कहीं जे दुनू के दर्द एक दिन उठतै तऽ केकरा के सम्हारतै से कहू हँ तऽ आँय? रहिए ककरो एगो के लऽ जेबो हॉस्पिटल केकरो एगो के लऽ जेबै हमरा बताबऽ। हम चलि जाइ छी हम अपना नैहर है ना नैहर तऽ यहाँ रहब नहीं अहाँ। जाइके नैहर उहर नहीं जाइके है ना एठन सबके पेट में घा करे ला रहबे हम इहो जान में हम सनकि कमाई ला गेलै। रहब सनकबै जाय केनतो है तऽ ठीक आ जाए कालू कनि पानि दे तरे बौआ हां भऽ गेल यस ओनी किया पीला कहाँ गेल छलियै हैं? दूरा पर बैसल छलियै रे दूरा पर भरि गाँव देखाई ना कि हाँ कलुआ भाई बने वाला है अथी बने वाला है ए, कनको शरम नहीं होलो तोरा के भाई बहिन होतौ तऽ बेटो बेटी तऽ हुआ वाला छौ एना किया बजै छै हाँ तो लेकिन यह एक सब करती चीज मैं कहूँ गे भाई। कि हमरा तो पोता होबे करत चाहे पोती होबे करत तो हम कैला जन्म आय एहि ना, उम्र में से शरम कहले तोरा से। होबाक चाही रे भऽ गेलै तऽ की कंपटीशन के करी? दुनिया छै ना पुतोह जन्मेतै सास नहि जन्मेतै कियाकि पोता पोती के तऽ कोरा के खेलबऽ पड़तै कंपटीशन अपना का। जन्मा के रहतै तऽ कम से कम कोना बता दब बता नहि रहतै सही कंपटीशन वाला बात भऽ गेलै सुति कऽ उठै छै ये लग हाथ घुमि के आबै बात छी रे अपना हाथ के बात छी तो चार पांच गो बच्चा जन्मे तो तोहू जन्मी होते हो उम्र होते हैं? हे भगवान भिखारी में चल भऽ गेलै तऽ जन्मा भऽ गेलै चार पाँच टा हम किया जन्मायब आँय? शरम होय के जा एकटा तो छै एकटा ई भऽ रे कथी ला हल्ला कर छी रे रे आब न जरल पर घी मार दह पहिला दुनू जरल पर प्राणी नीमक हमरा- लगरे लाइब जाइ छल ये एहि हाल में जे ना करबी तऽ दुनू के बजेबही तऽ ठीक होतो सबसँ एहि तऽ बाबू हाल। दोषी ई छथि जब ई ओ, की बुझलखिन कहिया जे आब फेर बेटा हम? पुतोह घर जला में कि एलै नहि? तऽ धिया पुता जन्मतै तऽ कोन जरूरी छलनि हिनकरा जन्मोबी के आँय है ई तऽ भगवान के देन है हाँ, भगवान आबि बुढ़े बुढ़े गेलै। हिनकरा भगवान भगवान आबि गेलै। दै छथि। बुढ़े बुढ़े बाप रे बूढ़े बाप। बूढ़े भगवान के देन है देख, देख, निर्लज्जा निर्लज्जी दुनू ऐ, एके ऐ, रंग ऐ, घर में तू आराम कर हम जे परसू आनि के देलियौ काजू किशमिश आ सेब आब तऽ दुनू के देथिन ने खाय ले हाँ हाँ ताकि बच्चा दुनू- बुलंद होतै। दुनू बच्चा बुलंद हेतै कहिया चुप रहल आपस में लोक सास आ पुतोह आँय? जन्मै तऽ चोरा चोरा के दहक इएह तऽ वएह तोरा के हमरा होबाक चाही कि दै के तब तू चाही। एहि घर में नहीं गेली हो चोरा के एहि घर दै छै। अरे एहि घर में एक दिन नहीं तऽ कनिया के नहीं देलियै ना देखी अब इहो पोल खुलि रहल है आँय? ओकरो नहि दितियै। हम कहै छी अभी पैसा तैसा नहि तऽ जेना तेना एकरा कन्तु कऽ रहल ई छै भगवान। तोरे तोरे तू काजू ए? किशमिश छोहारा दहक तो माय के सेवा कर है ना माय के लऽ के जइहे डॉक्टर लंग भाय बहिन जन्म तऽ ओकरा खेलैहे ओकरा देखे हम नहि रहै वाला छी एहि उम्र में टेंशन नहीं लेना हम नहि रहै वाली अरे छी हम जाइ छी। कनिया कनिया समझाइ बुझि गेली अरे दूगो होते हमरा एक तऽ पोता होते एम्हर जे है से भाई होतो के ककरा पथैया खेलेतै बजते पता है ए बुढ़बा कहीं के दिमाग के चकरे नहीं रहे चलू ने दूरा पर हमरा किछो किछो आनि जाई दूरा पर नहीं जाई घर में जो घर है मेरा कथी दूरा लए पर कोई हम फेर कोनो देख ले पाप फिर नहि हमरा हम कोनो पाप केने छी जे हम नहि जायब टोल पड़ोस में दूरा दरवाजा जाई एहि उम्र में है ना जेना हम चलै छी तऽ हमरा लाज होइत रहे तू बजे जानी कि नहीं तोरा कनिया के छो पेट में बच्चा तऽ नहि लाज हाँ, होइ छौ। खुशी आ के मायके बात भऽ है, गेलौ जानी तऽ कि नहीं? लाज होइ छौ इहो खुशी के बात है ए, कर बुढ़बा कहीं करो के बॉस चलू अथी चलू अथी दऽ दै छी कनी एगो सेव काटि के खिया दै छी चलू आइ फुचका मिलै छै तऽ हम देखा दै छी पाइ लेबर में लऽ लेलकै यौ हाँ काकी बड़ी सिटी लाइन से जा रहल छै की बात छै रास्ता पकड़ के जा रहल छी तऽ अहाँके डर से जाइ छी सुनू हमरा डर से नहि जाइ छी कथी भेल अहाँ 3 दिन गेलहुँ हन घरे नहि 3 दिन तऽ की कहै छै माँ कहलथि हँ जे नहि छै अङ्गनामे लेकिन हाँ, तऽ कहलथि जे सहिए तऽ बहिन बोललक एहिजा गेल छै आँय ए, दीदी एतेक लग गेल बहाना कए दिन चलतै दीदी लग गेल छलै अहाँके सहिए बोललक अच्छा तऽ हमर पाइ कहिया देब दीदी एना नाम पुछलियै हमर हाथ कहिया पुरेतै ई तऽ पैसा देबे करब वाला बात है बाप रे बाप यौ कहिया हैत अहाँके पैसा हमरा तऽ किछु नहि फुराइया अहाँके दऽ कऽ हम पछताइ छी जे कैला देलहुँ से आया मने बुझलियै? पचा लेब अहाँके पैसा पचा लेब ऐसा नहीं तऽ पचा लेतो कि नहि कहितो जे कै नहि महीना देब, भऽ गेल अहाँके तऽ से हम पचा भोला बाबा लेलहुँ पर चढ़ा पहिले बताउ देती जे हे बाबा तू एकर हिसाब करिह बुझलियै कै महीना भऽ गेल क्या महीना हर अयो 6 जगह। महीना से ज्यादा भऽ गेल पाइ के एगो रुपैआ ला हमरा की नहि बीतैया अरे तऽ हम लगानी भिरानी लगबे वाली लोग देखाई दै छी अहाँके अहाँके 6 महीना भऽ गेल साल भर नहि भऽ गेल से अहाँ पूरा रास्ते पैरे टोकि तऽ मतलब अहाँ हमरा साल भरि मे पाइ लऽ कऽ देबै सएह ने कोन आदमी के अथी करै छियै आ हम कोन आदमी के देने छियै लाज बैसते पता हेबै नहि अहाँके करैया पैसो नहि केना पछताइ छियै पछताइ छियै हम तऽ दऽ कऽ पछताइ छी जे कैसे दऽ देलियै हम रास्ता जायब तऽ टोकि देबै चौक पर टोकि देबै घरो पर आबै छियै कथी अरे जतऽ मन है एगो अहें ततऽ देने छियै टोकब। पैसा हमरा पाइ दऽ दिअ हम नहि टोकब बुझलियै एते आदमी के लेलिए से घर अयबे नहि करे, अहाँ एते चढ़ आदमी के अहाँ घर लेलियै चढ़ से। के माने कर्जा ओ ले ले। घर चढ़ कऽ की हम घर में घुसि कऽ मांगब हाँ। अहाँ चढ़े ला तब ने पटरी खाया केकरो से पूरा अच्छा गाँव में। अहाँके तऽ पटरी बहुते हाँ तऽ खाइया 6 महीना के बादे दे कर्जा पैसा सबके जे लऽ करे कऽ चाटि चाटि लै छियै तऽ बड नीक आ मांगि देलहुँ तऽ बड खराब नहि ककरो सँ कथी अहाँके पटैया पैसा अहाँके लऽ के पटैया सबसँ हाँ, चाटि लेलियै आँय? की? चोहा दिससँ केहन छी कोइ ताहि दुआरे गाँवमे एक रुपैआ नहि दैया ए, दादा, उल्टा पुल्टा इएह बोलू ने। चलते इएह चलते के नहि रहै? के नहि रहै? के नहि रहै? माथा खराब कऽ करै लेबै अहाँके माथा खराब करै छी बड़े हमर ये पाइ पैसा चाही। वाला, ये पैसा वाला। घर बेचू घरारी बेचू अपने आप के भी कहबै से हाँ। हमरा मतलब नहि छै हमरा किने के पाइ पाइ चाही दे, घर हमरा पाइ घरारी। दिअ हाँ पाइ दे किने के। हाँ ला 5 लाख। निकालू ला पेपर 5 लाख। निकालू 5 पेपर लाख निकालू निकालू। अहाँ माथा तहन खराब। दै छी बेना अहाँके हाँ, तऽ पैसा नहि देब हाँ, आब। नहि देब तऽ जुबान खींच लेब ए, ज्यादा उल्टा जुल्फी पुल्टा बोलै। उखाड़ि लेब से कह दै छी एना तऽ जाओ जाओ देखो बड़ देखा कर्जा दै माल छी युवा। पाइ। ओ बड़ा काका की भेलो बरे अरे घर पर एगो रहनाइ जरूरी है बुझि गेलही हम लड़का जैसे कतौ गेल है चौक चौराहा दिस की तू बुढ़ारी में माने गिधारी करे छह। बुझले आ सब बात तऽ बुझले हो जे हमरा कनियो के हमरा पुतोहुओ के होनहारी अब कनको शर्म नहीं लागे हाँ शर्म कोन बात भेलै? बुढ़ारी में गिधारी करे छा हाँ अरे पोता खिलावे के उम्र में माने कि बेटा खिला खेलेबे नहीं अरे दुनू चीज होता बे है एमे तोरा की दिक्कत हो रे तोरा की तकलीफ हो रे जोर बेची देबे हम आ तोरा एमे की दिक्कत हो रे हमरा कैला दिक्कत फिर? हो मारे ये गांव बदनाम नहीं हो गांव में गाँव में हंसी- कैले बदनाम होतै? माने बदनामी नहीं अरे होतै गाँव तोरा, कथी के बदनाम होते हम दोसर लग गेल छलियै दोसर लग गेलियै कि दोसर वाला रे ओ तू अपने लन गेल छला तऽ फेर? कहाँ कहै छौ कि नहीं गेल एहन बात किया बजै तू तनी उम्रो के ख्याल रख एहिमे उमर कोन सवाल है रे मरे के टाइम में माने धिया पुता जन्मा रहल छै अखन हम मरि जेबै रे है खूब लड़का तोरा के जैसा- केहन केहन बात बजै तोरे सबके देख देख के ना दोसरो बुढ़वा बिगड़तै हमरो बाप ना तोरे उम्र के आ देख देख के ओहो कहे कि हम बियाह करबै बियाह हमरा- करबै सुन। तू तऽ धिया पुता जन्मला सुन ने कहे कि हम बात बियाह बजै छै करबै। अखन जेल में खड़े भेला तो हमरा सिखबे लगला हन खड़े। हैं बेजाय बात बोलै छै तऽ लागे। ऑपरेशन नहि छलै भेला भऽ गेलो की करबै हैं अपना हाथ में बात नहि है आ, बेटा के नहीं होता बेटो के होया इधर हाँ, तऽ की भऽ गेलै की भऽ गेलै तऽ की भऽ गेलै दुनू बधैया एके बजते दुनू को भोज एके बेर कनिको करबै शरम करब। बुढ़बा कनिको- कहीं के दू गो नाता एके बेर जेतौ दू दिन के नाता रहतौ। हमरा नहीं चाहिए भोज बुढ़बा भोज कहीं के के भूखल लोग के छियै। तऽ भोज ले तऽ अरे छोड़ जो तोरे सबके हल्ला नहि कर बुझि गेलै दू गो नाता पड़तौ तू टेंशन नहि ले हमरा भोज के भूखल नहीं छियै तोरा देख के हमर तू हमरा बाप उलहन देबे रे उलहन देबो नहीं हो कथी तोरा उलहन देख के देबै? हमर बाप बिगड़े है तोहर बाप तू के कहे बिगड़े? बियाह करबै हैं? हैं? हमरा के ऑपरेशन नहि छलै भेल नहीं भेल छै हैं तोरा मम्मी के ऑपरेशन भेल हो तब बियाह ना करे हो एहि लेल तोरा अच्छा करबै हम हाँ, तो एहि लेल तू जो हमरा सिखबै ला बुढ़ारी में गिधारी बुढ़ारी में करबा। गिधारी करै छी डूबि के मरि जा बाप एहन अन्याय नहि देखलहुँ साउसोके बच्चा छै आ पुतोहुओके बच्चा छै हे भगवान कनिया सुतल छलियै की करबै आब दुपहरियामे कथी करबै सुतले रहबै ने जे काम काज रहै से करे लेलियै घरवला अपने कऽ दै छथिन सब हमरा बुते नहि होते होते छै अहाँ नहि कोनो काम करै छी से करै ने छियै हमहूँ नहि करबै तऽ बैसल रहब तऽ आरो देह भारी भऽ जायत से बुझै छियै कनि चलै फिरैवला काम नहि करबै तऽ केना हेतै आ बुढ़िया कतऽ है की जानी दलानी आर पर छथिन। आ यै एगो चीज कहू तऽ ई अहूँके बच्चा हुनको बच्चा ई केना नीक लागै छै से आब की करबै से कहू की करबै बुझलखिन आब जे हमरा हमरा सासके नीक लागै छै तऽ हम कथी करियै लड़ाइ करियै भगा दियै भगा नहि देबै लड़ाइ नहि करबै लेकिन जहन बुझलखिन जे हम ऑपरेशन नहि करेने छी तऽ करबा लैतथिन आ तहूसँ नहि तऽ ओकरा खलास करबा लैतथि पहिलैए नहि आब शौख लागल छै जे पुतहु सङ्गे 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 साउस पुतहु दुनू जनमायब खेलायब तऽ हम कथी करब तऽ हम अपना घरोवलासँ लड़ैत रहै छी हरदम हमरा नैहर कऽ दो आ लोक की कहत नैहर कऽ दो सब कनिया गाँवमे हँसी छै बुझलियै हम अहाँके कहि देलहुँ मुँह पर तऽ कहबै जे अहाँ एहन बात बजै छी आ जे जा पड़ोसमे हम बाजै अहाँसँ छै कथी लए लड़ब झगड़ब वएह ने नहि जे लोक जे कहतै से सब तऽ गाममे कहबे हँसी करतै कहै छै सब जे ई आदमी। बुढ़ारीमे घिढारी केलकै हन पुतोहुओ बिएतै आ साउसो बिएतै ई लोक सुनतै तऽ की कहतै ई दीदी हम कोनो एतऽ रहब से हम जायब नैहर की हम एतऽ की करब आब ई कहू एके दिन जे कहीं दुनू के धिया पुता जे हेतै तऽ केकरा के देखतै एहिठाम हँ ककरा के देखतै आँय? आ दोसर असगर रहतै तेसर तऽ तऽ अपन घरोमे देखतै। नहि अछि ननैदो नहि अछि जे एगो मंगा लेतियै से पहिले कहू हुनका अगर नीके लगै छै तऽ अहाँ ठीके कहै छी अहाँ अपन माँ लगमे चलि जायब आ ओ अपन रहथिन अपन जेना जे हेतनि से अपन करथिन से कहू पहिले आ ई बुढ़वा केहन हइ से कहू तऽ पहिले आँय बाप रे बुढ़वा तऽ बजऽ नहि दै छै बुढ़िया तऽ कनि गमो बजऽ खुनि दै नहि छै दै बुढ़वा छै। तऽ हमर एके बेर लाठी उठा लै छै बाप रे ऐ हम अपना बदौलत जनमबै छी हँ। हमर मोन हेतै हम चारि गो जनमे तू सब के छै कहनहार एना ओना अच्छा। ते बजैत रहै छै ओते नहि सेब संतरा जे रहै छै हँ सब नीक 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 चीज बुढ़वा मन से आनि कऽ दै छै आ बुढ़िया मुँह ठुसै छै देखियौ मने बुढ़ारीमे तऽ इहो छै जे बुलन्दे बच्चा आबै। आँय? देख नहि से पहिले कहू ने डाब के पानि पिएते जे गोर बच्चा हेतै लाज तऽ हेबे ने करै बुढ़ा जे बुढ़वा मुसा बुढ़ारी मे बुढ़ारी हिरारी के तऽ करै एहन छै छै ये जुआन किया नहि हेतै जुआनमे अहाँ सब नहि देखने छियै जुआनमे तऽ ओतेहन रहथिन जे ये दीदी हमरा किछु नहि कहऽ के बेसी नहि। बैठल जाइए बुझलहुँ बुझलियै ठीक छै कनिया हमरा नहि होइए बेसी बैठल जाउ हमहूँ जाइ छी हमरो घरमे काज है अहीं कते दिनसँ समाज भेल छल तऽ कहलियै जाकऽ भेट घाँट कनि कऽ अबै असगरे छी रहै छियै बुझलियै? बुझियौ हमर कनि कनि घुमैत रहै छै हँ ओ किया नहि घुमथिन हुनका लाज होइ छै से पहिले कहू ने जकरा लाज होइ छै ओ ने हमरा घरमे जे रहै छै काज निर्लाज भाँटा दुनू दिस कना रहै छै तकर पर गाम घरमे जे निकलै छथिन सब थू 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 करै छनि कोइ नहि नीक बात कहै छै बुझलियै आब अहाँ लगमे जे बजैत हेता जे कहैत हेता मुँह पर कहबनि तऽ लड़थिन अहुआ हमरा से तऽ होइते रहै छै से हमरा कहू से ने पढ़ पहिले। लिखाइ छै कखनो हँ। होइते रहै छै झगड़ा कहाँ से होइत जे पोता पोती लऽ कऽ खेलायब पोता पोती लऽ कऽ अथी करबै आ ई दोसरे रामा कठोला करै छथिन तऽ करै छथिन तऽ ओहिमे के की कहतै से कहू पहिले कोइ की कहतै आँय जाइ छी कनि पढ़ै लए नहि मोन जाउ पढ़ू गऽ आ चलि जाउ भने कहलियै हन नैहर हुनका रह चल नहि जाइए आब जाइ छी कहै बाप छी रे बुढ़वा के कहै छियै तऽ हमरे पर गुस्सा का किए कह ने बौआ कहाँ जाइ छियै जाइ छी चिपरी पाथे रतिया देखै नहि छै कह कहबै तऽ गोसाइए देबै ने की भेलै साइड हो जा गाड़ी अबै कहलियै का चल जाउ जाउ का की आय पुतोह के होनहारी होय वाला ई अपने करै छै ना नहीं बौआ ई अपना हाथ के बात छी हमरो शौक केन नहीं रहे केन को- बेटा के बियाह कैली पुतोह उतारली आँय आ हम कहियो गलती से सोच सकै छलियै कि हमरा दोसर बच्चा पेट में भऽ जाए ई ऊपर वाला के देन छी की करी के भऽ ऊपर गेलै वाला तऽ के फेंक देबै ऊपर वाला के देन है केनको उम्र के ख्याल रखली कहीं एना किया थू थू पूरा केने छै थू थू एकटा कथी के थू थू तऽ करवाइए दै छी पूरा गांव में ई डोरा पीटल है एना नहीं कि बाज रे बौआ जहिया पोता खिलावे के उम्र में मानी बेटा खेले जहिया से धिया पुता भेलै तहिया से एतबा अन्न नहीं पचैया मारे उल्टी होइया कहाँ से पचतौ कहाँ से पचतौ पूरा गांव में देखे लायक रहबे करे पूरा गांव रे बाप रे बाप हे काकी काकी कथी भेलै के भाई के भाई अरे बाप रे रुको काकी तऽ हम बोला के बाप रे। लाबै छी। बाप रे आ लाबै छी लाबै छी ओ के भाई के रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे तारा पुचका रे रे ले चलो बा खाइ तो रे बाप रे बाप हे नानी आने देखलहुँ गाम घरमे ठीके कहै छी यौ हाँ काकी कतऽ जाइ छियै अरे कनी घरे जा रहल छै बुझलियै बड़ा दिक्कत वाला बात है उधर कनी घूमे गेल छलै खेतिए देखे गेल छलै कनी घर जा रहल छियै एगो चीज कहू अहूँ कनियाके बच्चा हमैयोके बच्चा ई केहन बुढ़ारीमे घिढारी केलखिन अहाँके बाबू ये वएह लए तऽ टेंशन में हम रहै छी बुझलियै हँ की कहू हमरा माय बाबूके एहि उम्रमे की फुरेलै की नहि फुरेलै बताउ तऽ हमरा बच्चा जन्मामे के बने ओ अपने खुद जन्मा रहल है आ हमरो होवैया है हमरा घरोवाली के होवैया है हमरा माय- आ बताउ दू गो टेंशन है हैं ई चौथापन में बच्चा पैदा केलखिन हँ बच्चा लेलखिन हँ हुनका नीक लागै छनि एको रत्ती वएह आँय? झगड़ा होइ है अब की कहिए एहि हाल में आब झगड़ा लड़ाई करियो सेहो नहि बने है तैयो अपना ज्ञान हम दुनू प्राणी बात कहैत रहै छी आब की करिए पहिले ये जे बुझै जाइ गेलियै तऽ दवाइ दैतियै ने अपन अथी साफ भऽ जैतै से हमरा आरके की पता कि एना बात होतै बुझलियै आ हमर बाबू तेहन है देखियौ हमरा आरके कहियो ने कुछ फर्क नहि पड़तै। अपना एकदम आनि आनिके दए दए चोरा के कहै छी कि घरमे रखल है, दी ना बताओ घरमे चोरा चोरा के रखे है बुझै छथिन जे बुढ़ारीमे जे हैत ने तऽ निशाना हेतै कि ने से पहिले कहू निशाना ने होतै। आँय ओकरा तऽ जे होतै से तऽ होबे तऽ करतै ने बुढ़ारी में की देखबै वएह खूब गंजन करतै वएह बेटा चाहे बेटी होतै वएह ओकरा गंजन करतै बुझलियै ने नीक करतै बढ़िआँसँ तखने ठीक आ हेतै हमरा आइडिया होइ है कि कहीं दुनू के एके बेर भऽ गेलै हमरा मायो के आ हमरा घरो वाली के तऽ ककरा ककरा के सम्हारतै समझ से बाहर तऽ कनिया लगमे हम गेल छलहुँ कनिया तऽ भने कहलक जे हम नैहर चलि जायब हम नहि रहबै ठीक देखा। रहतै बुढ़िया हमरो लग बुढ़िया कहै छलै, अपन लेकिन नैहर नहि जाय बुझलियै? नहिये होतै तऽ यहाँ होतै तऽ हम आके देखबै कि कनिया के देखबै अभी जरूरी थोड़ी है कि एके दिन भऽ जेतै अगर हेतै तऽ ओकर कोनो ठिकाना छै नहि यो लेकिन देख लेबै ओहि गाँवो समय से। घर में लोग जे सुनते कहते जाइ छियै साउसो के छठियार हेतै आ पुतोहुओ के छठियार आब हेतै की करिए कनी हिनताइए होतै तऽ बर्दाश्त करे पड़तै बुढ़वा के तऽ एक चुरू पानि में डूब के मरि जेबाक चाही शरम होतै ओकरा शरम होइत रहै तेहन काम करती सेब ओकरा शरम होय संतोला वाला है खीबे हे तो न की जहाँ जाइ छी तहाँ हमरा बेइज्जती करबा दे है जहाँ जाइ छी तहाँ बेइज्जती बौआ लोग केना नहि करत से पहिले अहाँके शरम होइत हैत कि नहि होइत हैत होबे निकलै करे। छै सब कहै माय के बच्चा भऽ गेलै बुढ़ारी में से कहू तऽ ए आँय? तते तऽ छोरा सब कुट उड़बैत रहै ने कि की कहू दोस्त महिमे एना एना करैत रहत हम नहि कुछ बजै छियै कनी गंभीर भऽ जाइ छी अपने चुपचाप भऽ जाइ छी बुझलियै सब कहैत हैत जब- बौआरो भाय हेतौ मिठाई दिहऽ लऽ कऽ ए आँय? खोल जाइ एहन बात वएह ने से कहू पहिले फूल लेलियै हन सेब संतरा लेलियै काजुओ लेलियै हन यार कनिया हल्ला दुनू सास पुतोह खइह कथी छै सेब लेलियै हन 1 किलो अनार है आ काजू है दुनू माइए के नहि देथिन रे, हमरा कले दे। नहि है माय अंगना में? कहाँ छथिन? कहाँ गेलै तऽ? हम की जाने, भरि दिन रहै छथिन बौआ एते छिछियाते कि हमरा देखऽ कहू। तऽ अंगना में रहैके चाही, तऽ कतऽ चलि गेलै दुपहर में? एगो तऽ नाव हँसारैत कनी छै, ऊपर से जाइ छै लोकके देखबै लए जे देखो हमरा धिया पुता होय वाला छै। बाप रे। अब बताउ, ई हाल में जाय वाला है? आइ काल्हि आइ काल्हि होय रास्ता। किया नहि समझाबै छथिन बाबू? आँय? हम तऽ ई सब समझा के नीक गेले छलियै। बाप रे। बोलिए। भऽ गेलै। काका हो। क्यों रे? अरे काकी, रास्ता कात में दर्द होले उठले से। कतऽ रे? अरे रास्ता कात में चल ना। चल। कथी भेलै? जा, कथी हल्ला है? ओ भैया, ओ मम्मी के दर्द, रास्ता कात में दर्द उठले। जा। बता। चलो, चलो चलो चलो, जुलुम भर तो चलो चलो जल्दी। गे मैं गे आ ई जा जा जा। अरे बाप रे बाप। देखियौ ने कनि ये। ये की भेलै बेटी? देखियौ ने। रे बैठ रे बाप। बाप रे। आ आ ये धिया। एहन अवस्था में नहि कतौ जो। रे चिपरी पाथे आयल छली रे। चिपरी पाथ? अरे नहि पाथे तऽ चिपरी तऽ की भऽ जेतै? अरे तोरा की हॉस्पिटल ले चला ना। देखा, कहै छलियै एहन उमर में। ओ भैया, ओ भाभी के देखो। जा। बाप रे बाप। ओ काका, उठावे ना जल्दी। आब देख, तोरा दर्द होले गो। आप दोनों के रे हॉस्पिटल। उठा उठा। चलो, हॉस्पिटल ले चल। इएह दुआरे कहै छलियै। बाप रे। चल रे, ए।